बाप रे बाप रे बाप रे बाप, कोन कोन सपना नहीं देखने रही जे बेटा के बियाह करब, पुतहु घर में आयत, कऽ धऽ कऽ खाय लए देत, ढिल्ली कऽ देत, हाथ पैर जाइत देत, से बज्जर गिरा भऽ गेल पुतहु के। ओ बुड्ढी, खाना बनाए कि नहीं बनाए? बनै छै, भात बनेलियै हन, सब्जी चढ़ल छै। मतलब तुम जो इतना लेट लेट करके खाना बनाएगी, तुमको पता है ना जब मैं सुबह उठती हूँ, ब्रश करती हूँ तो मुझे भूख लग जाता है, तो तुम इतना लेट, टाइम कितना हो रहा है, कितना टाइम हो रहा है? देखियौ कनिया, बूढ़ सूढ़ के देह भेल आ नहीं ओरियाइए हमरा हाल हाल कहिने, इहे खातिर ने बेटा के बियाह कैली। ओहो। पुतहु आयत घर में तऽ खाय लए कऽ कऽ देत आ आ से यहाँ एना हमरा साथे करै छी। ओ हम नीक नहि देंगे, करै छी अहाँ। हम देंगे खाना बना के। हाँ, इतना जो गड्डी रुपया जो लिया है, दहेज जो लिया है, तो क्या समझ के रखी है? हम देंगे, हम देंगे खाना बना के। देखियो। हाँ? तुमको शर्म नहीं आ रहा है बोलने में? कनिया, एना अहाँ बजै छी आ ये के कर बाप नहि दै छै अपना बेटी के रुपैआ पैसा आ चीज बीत दै छै। आब अहाँके बाप जे दहेज देलक तो उहे रुपैआ के ने गहना जेवर घुरा के देलहुँ। Shut up! Shut up! ज्यादा बढ़ चढ़ के बोली ना तो ठोट पकड़ के आ धरती में मुड़ को लगड़ देंगे, समझी कि नहीं? नौटंकी कर रही है, कौन नहीं देता है किसको, हमको उससे मतलब नहीं है। हम ठहरे बड़े घर के बेटी, ठीक है? और हाँ, मेरे आगे में सब कुछ आना चाहिए, जो कुछ बोलेंगे, फार्मेसी ऑर्डर करेंगे, तुरंत आना चाहिए, सेकेंड में आना चाहिए। ठीक छै, ठीक छै। कुर्सी लेके आ, जल्दी लेके आ। हमको माय। ये वो डिश ये डेड, my. Dish dead बोल रहे। बैठू कनी, हो बेटा बोलो। अरे तोरी बहिनी, फिर मुगी देखा था कुछ से कुछ कहे लागत। चोट्टा चोट्टा चोट्टा, जा जा। कहाँ था इतना देर लेट? तुमको पता है ना जो मेरे बिस्तर पे नाश्ता आ जाना चाहिए, टाइम कितना हो रहा है? चाय पिए लगल छले चौक पर। ओ हो हो हो, अपना चाय पीने के लिए चौक पर, आ हम घर में भूखे मर रहे हैं, तो हमको कुछ नहीं, हमको कुछ नहीं, हमको कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, फाड़ फाड़ के रख देंगे। हम अहाँ के से छी ना तो हमरा क्या मारै छी अहाँ? तो से है तो क्या है, क्या है? तुमको आरती उतारेंगे। कनिया। दूसरे लड़की को समझते हो? कनिया। जैसे के आरती उतारेगा। हमरा मारै छी तऽ मारू, सएह भेल अहाँके पति देवता भेल। हमरा बेटा के नहि किछु कहू हमरा हाँ, नजर के हाँ, हाँ। सामने में। दान दहेज केकरा नहीं रुपया दै है, कल पैसा दै है, कल नहीं मदद की। हमरा सबके यहाँ नौकर बना दे छी, हमरा माय के भोरे भोरे मारै छी, पिटै छी, झाड़ू लगबाबै छी, बर्तन धोआबै छी। हम तऽ अहाँके सिया छी तैयो अहाँके गोर जोति दै छी, हमरा से गोर जोतबाबै छी। गोर नहीं जताएंगे तो क्या? तुम लोग तो 2 रुपया के लायक नहीं हो, ठीक है? कहीं पर नौकर। बेटा। हाँ मैं। ऐसा निक तो कोनो गरीब घर के बेटी उठा के लो आती रहे तो सुकून से जीती रहे। कौन दुर्मतिया घेरलक के हमरा दुनू प्राणी के बज्जर तो गिरा हम एको बुढ़वा गोर के। रुपया जानै छियौ, सब हाय। बुढ़वा लेल कोना। किया गुदर गुदर? ए, चल खाना बना बुढ़ी, बैठ बैठ बैठ। और हाँ चल चल, झाड़ू लगा, झाड़ू किधर है? झाड़ू लगा, जल्दी झाड़ू लगा, जल्दी झाड़ू लगा। और दोनों के दोनों फटाफट खाना बना के हाँ, हाँ। मेरे बिस्तर पर आगे में आ जाना चाहिए, नहीं तो ठोक पकड़ के दाब देंगे, दाब देंगे। दूसरा नौकर को रख लेंगे घर में, लेकिन तुम लोगों को भगा देंगे इस घर से, भगा देंगे। नहीं, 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 नहीं। फुर्ती नहीं है, फुर्ती नहीं है तेरे में, फुर्ती नहीं। उठ के जैसे झाड़ू लगाता है, फटाफट लगा, फटाफट। साई है, पति है, ये है, नीक वो नहीं है। होतो तोरा, नीक नहीं होतो। और हाँ। गोरी फुट जेतो, लखबा धतो, घुनाची धलो तो देह में, सिया के मारबी त। बाप रे बाप रे बाप रे, ए मैं के मैं के मैं के मैं के मैं के, बाप रे। ए, कोरी कुश्ती किसको बोल रहा है, किसको बोल रहा है? नहीं, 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 नहीं। हमरा फुट जेतै, हमरा, हमरा धरे दे लखबा। खाय वाला तो बोझ ले छला, हमर बेटा जाइन देत अहाँके बाजार से। बुढ़ी खबरदार, मुंह से दोनों के आवाज निकला तो मुंह पकड़ के एक के बार दाब देंगे कि ऊपरे चल जाएगी, ऊपरे चल जाएगी। जल्दी बना, फुर्ती फुर्ती। सुनू ना। हे हन करम किया के लिए ये हम भूल गेलिए। नीक नहीं होते बुढ़वा के, नीक नहीं होते। बौआ। हे, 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 कथी नीक नहीं हेतै रे? कथी नीक नहीं हेतै? मतलब ये लो। भरि रे बाजार पर गा, रे सरा दुआ। तोरा वही दिन अपना रुपैया ले लह हैं दान दहेज का रुपैया ले लह आ मौगी हमरा सबके मारै है पीटै है खटबै है हैं वही दिन में बहु पोता के कहने रही जे अन्हरा जे आँखि में जे तोरा दिन रतौनी धैने छौ रे डिठरा जाइ छी लड़की देखै लए तऽ देखियौ लड़की के जे संस्कार छै कि नहि छै नीक छै कि नहि छै सब चीज तऽ ठीके छै आँय लेकिन तू अगोछ पाछू तऽ लोकसँ पूछि लेती रहै जे ओकर हालचाल केहन छै आ दूगो रुपैआ दहेज नहि देलक ओकर बाप हँसी हमरा टीचर के मार सुत कटैया मारै छै बुझाम घर वाला लगबै से घर वाला के मारे है ई सास लगते सास के मारे मुड़ी पकड़ के नचा दे झोटा पकड़ के क्या चीज का पंचायती हो रहा है डैडी आप आ गए हाँ वो जमीन वाला जो बात हुआ था हो गया कंप्लीट हाँ कंप्लीट हो गया हो गया ना हाँ। आ तुम लोग क्या मुंह ताक रही है नहीं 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 बात कर छली डैडी हाँ हाँ मेरा दिमाग खराब करके दोनों रख दिया थोड़ा पैर दबा दीजिए तो ए, हट हट ठीक है और हाँ आए चल मेरा अमल हो गया है बहुत सिगरेट पीने का मन कर रहा है ले क्या जल्दी जो सिगरेट ए खाना बाद में बनेगा जल्दी आओ पैर दबा डैडी पैर दबाइए टेंशन डाल देते देखिए कनिको लाज शरम होई है ससुर से प्यार जतबे है कनिको लाज शरम होई है रे बाबू गरीब घर के बेटी रहते तब कते इज्जत करते कते मान सम्मान करते आ से देखी रे बाबू रे टोला में केहन केहन घर में बियाह भेलै हन लोक सबके एते एते रुपैआ देलकै हन आ तै कनिया के देखै छी जनहारे उठि कऽ भानस भात कऽ कऽ साउस के खाय लए दै छै सेवा करै छै से उहे के ने सेवा कहै करै छी। छै पता नहि बाबू। हमरा कोन करम में आगि लागल रहै जहन अब कहू मन केहन करैया अब कहू मन केहन करैया पुतहु के टांग जाते में मन लगैया पुतहु के टांग जाते में मन लगैया घंटा दीजिए तो लगै है ना बढ़िया है लागल रह को बोला सिगरेट लाने के लिए तो ये गाना गा रहा है अच्छा, पैसा देबै तब ना पैसा नहीं है को रुपैया पैसा देबै तब ना जाके मेरे नाम से दारू बोले सिगरेट बोले गुटखा बोले सब लेके आ मेरे नाम से ठीक है हुजूर आपका हुकुम सर आंखों पे आपका हुकुम सर आंखों पे हाँ जल्दी जा जल्दी ठीक है जा लऽ के आबै छी दाबिए ना डायरी जल्दी जल्दी हैं? कनिया हाँ झाड़ा लगा हुआ है नहीं नहीं तो फिर के आओ कहलियै जे कम से कम हाँ, रिश्ताके ख्याल राखऽ जे हम ससुर छियै ओ सैं छ ओ साउस छ हाँ ओ दियादनी छ ओ हो हो रिश्ता के ख्याल रखेंगे रिश्ता के ख्याल रखेंगे कनिया। जब मैं चुप चुप जब मैं मेरे डैडी का 10,000 रुपया कम हो गया था हाँ। तब बाराती घुमा के वापस ले जा रहा था ले जा रहा था कि नहीं हाँ जा रहा था कि नहीं हाँ तभी मैं मन में ठान ली थी मन में हाँ। तुम लोगों को हाँ। उंगली पे नचाएंगे उंगली पे ऐ तू क्या कर रही है खड़े खड़े काम नहीं है खाती नहीं है बाप रे बाप रे हाँ? ऐसे ऐसे छू रही है ऐसे ऐसे छू रही है ऐसे ऐसे छू पैर दबा पैर दबा पैर दबा आ गेली आ गेली लऽ के सिगरेट मुँहे में पीबै ना सिगरेट ना मुंह में नहीं पियेंगे हाँ, पिछवाड़ा ठीक है, में। हाँ पिछवाड़े में पियेंगे कोई बात नहीं पीते रहे घूमिए घूमिए पीछे में सिगरेट घुसा देते हैं चोट्टा चोट्टा मारि देतौ गुली नहीं कहल के सिगरेट पियब तऽ लिया लिया एगो डिब्बे आनि देलियै लेकिन पैसा यहाँ दऽ देबै उधारे लेलियै हन तुम लोग तो है ही भिखारी पैसा के वो लालच करते हो लालच लालची आदमी मेरे चक्कर में जो फेरा में पड़ेगा ना उसको ऐसे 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 बाबू मरि ऐसे जात ऐसे मरि पिटा जात हमर देंगे। माय बाबू ऐसे ऐसे बूढ़ मर के जाए। शरीर है कर मरि जेतै हड्डी टूट जेतै तऽ ज्वाइंटो नहीं होतै पैसा के लालची लोग मर ही जाए वही अच्छा है रिलैक्स वही अच्छा है रिलैक्स बाप रे बाप हे भगवान हे कौन सा जन्म के बदला लै छ जे एहन पुतहु हमरा घर में भेज देला ई पुतहु नहि ई धुतहु छी धुतहु तो देख अच्छा से धरा ना अच्छा से धरा ना धरबै तऽ छी अच्छा से हाँ हम्म भेलक जा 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 हमरा मुंह पर किया मारै छी हमरा मुंह पर किया धुआं मारै छी कनिया हैं? खुशबू अच्छा लग रहा है डैडी कनिया देखियौ ई सब शोभा नहि दैया अहाँके पुतहु छी पुतहु जकाँ रहू ने लोकके पुतहुके देखै छियै आँय जा मेरा सिगरेट किधर गया आँय, पता नहीं जा, जुठा दिया जुठा दिया नहीं, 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 जुठा दिया कले पी के देखै छै केहन लगे है केहन स्वाद लगे नौकर है पी कहीं के के तुमको कौन बोला सिगरेट पीने के लिए? औकात है सिगरेट पीने का? नहीं नहीं नहीं, आइ तक औकात है? आइ तक बीड़ियो नहीं पीलियै तऽ सिगरेट तो क्यों कहाँ से सिगरेट पीबै? पिया? कहलियै देखै छियै केहन लगै, मीठ लगै कि नुनगर लगै है। और हाँ, सबटा तोरे चक्कर में हो, तोरे चक्कर में होइए। कथी है तोरी बहिनी, बुढ़वा पायल खोल लेलकै, देखते तऽ ओहो लागत हम नहीं रखब, तोरे अपने जेबी में रखब। बाबू एना कब तक अपना सब मारि खाइत रहबहक? एकरा बाप के फोन कर न, एकरा बाप के फोन कर चोरा के, चला दुनू आदमी नुका के फोन करै छी। कहलो ई सिगरेट जखनी जखनी पीते तखनी तखनी एकरा धरा देबै। आबै छौ मैं 2 मिनट में, आबै छौ। कनी 5 मिनट आबै छी, बड़ी जोर पेशाब लागल। हाँ हाँ हाँ। छुलमुत्ती धर रहा है, छुलमुत्ती धोती में छुलमुत्ती धरा देंगे। मेरे माता मेरे पिता आ रहे हैं थोड़ी देर में, दोनों बाप बेटा, घबराओ नहीं, चलो। और तू क्या कह रही थी? और हाँ, तू क्या कह रही थी? क्या कह रही थी? कहै छी कहै छी कहै छी। जल्दी बोल। कहै छली कि जे ई सब पियै छी, एना एना करै छी से अच्छा नहीं लागै छै, लोक देखत। अब अच्छा लग रहा है? लग रहा है अच्छा? अच्छा लग रहा है? ले बौआ फोन कर। ला हमरा ससुर के फोन करै छी। अब एहन जिंदगी से हम बिना जिंदगी जीना रह, जहर मोहर खा के मर जा। हेलो। हेलो। हाँ बाबूजी। नेमान जी गोर लगै छी। हाँ खुश रहू खुश रहू। की खुश रह बाप के अलुहा, खुश रह बेटी। यहाँ के चलनी में पानि पिए नहीं हमरा सबके, हमरा माय के हमरा बाबू के सबके मारै है, चारि चोरी के मार, गोर जतबबै है, बर्तन धुअबै है, हमरा माय से झाड़ू मरबबै है, हमरा बाबू से गोर जतबबै है, तेल लगबबै है। देखो बाबूजी, हमरा बाप से दहेज किया लेलक? बाबूजी अगर हमर जीता जिंदगी हमर मुंह देखे ला चाहे छथिन, चाहे छथिन कि जमाय हमर जिंदा रहे, अहाँ के समधी समधिनी जिंदा रहे, तऽ जेना होते तेना हमरा घर पर आबे, नहीं तऽ तीनू माय दिन जे है जहर मोहर खा के हम मरि जायब। ई मजाल हमर बुचिया एते बदमाशी करै छै। राखू नेमान, हम आबै छी समझाबै बुझाबै छी ओकरा। ठीक राखू। आप फोन कऽ देलियै हन, आब टेंशन नहीं है बाबू। आब एते तऽ हमर ससुर अपने ओकरा समझेते बुझेते, चल आंगना में खोजत होते। My God, ओए बुद्धि फुर्ती नहीं है मैं, जल्दी जल्दी कर ना। हाँ करै छी कनिया। कचरा जगह में रहने का आदत है। और ये बुढ़ा और जो ये है उसका बेटा है, कहाँ निपत्ता हो गया है? आज तो आने दो, आज आने दो। यही देखियो देखियो, यही झाड़ू से आज अच्छे से हम उसको स्वागत करेंगे, स्वागत करेंगे। हैं झाड़ू पहले से रखने है बाबू, की हर हरा संग पुतौ के लोएला, सबटा तोरे गलती है। देखो हाथ में झाड़ू पहले से रखने मारे ले। बाप रे बा, की करूं नहीं करूं मैं कुछ समझ नहीं। आज तो हम छोड़ेंगे नहीं। ओए बुढ़े गए थे। हाँ हाँ, इतना देर इतना देर पेशाब लगता है, इतना देर पेशाब लगता है करने में। ओए बाप रे बाप रे बाप रे बाप रे। सबको बहुत बहुत ढिलाई दे दी, बहुत ढिलाई दे दी। तुम लोगों को छूते हैं तो समझती है ऐसे नाटक करता है, नाटक। बुढ़ा क्या समझा मेरा पायल क्या हुआ? मेरा पायल लालची लोभी। बाबू बाबू रख ले बाबू बाबू क्या समझा? लोभी गार कुत्ता चाटे, पायल क्या किया? नहीं नहीं, क्या गुदुर गुदुर क्या फुसुर फुसुर चलता है? हमरे ले ली बाप रे बाप। तू बता भऽ गेलै हन? हाँ माथा खराब छौ? हाँ मेरा माथा खराब है, ठीक है। बाप रे बाप गे। तोर तऽ करो में जरल रहो जे हर मौगी हाथ लगलो। ऐसा बढ़िया हमारे बेटा कुमारे रहते हैं। चल बाबूजी चल एलखिन, जहर का पुरिया नहीं लिए 5 रुपया का, हम तीनों माय दिन खा के मर जाए। पैसा के दवाई बेटिया से कर रहे जिंदगी से। हमारा हाथ चुप रहो, चुप रहो, सब गोटा चुप रहो। डैडी आप क्यों आए? हम इन लोगों का फैसला करेंगे। देखा छी डंडा मार मार के ठीक कर देबो तोरा हम। जेहन my के लक्षण छलो तेहन तोरा लक्षण छौ गे। हां क्या लक्षण? तू क्या लक्षण है? क्या लक्षण है? ये लोग दहेज लेने में मोटा रकम लगेगा, उस टाइम में याद नहीं था, बराती को वापस घुमा रहा था 10,000 रुपया खातिर। हाँ क्या है? बीतल बात कोथिला खुदा रहे छे। तो शादी विवाह भ गेलो, हम घर बसे लागलो। बाबूजी घर बस- केकरा के ने दान दहेज दै है कर खुशी से मांगे उसी से जो दे दे खुशी से के ने दे मोटरसाइकिल दै है गाड़ी दै है सोना भाई दै है जी, उ बात रुपया हम दै है बिसरि गेलहुँ मगर ई जे लक्षण करै छै पति के जे तू मारै छी ससुर बाप दाखिल छौ हम सास माय दाखिल छौ एकरा तू सताबै छै समधी। नीक कहै छै गै समधी हम सब तऽ एकर चिलका बच्चा छियै डंगा के सवेरे सवेरे सबके राखि दै छै सब रंग के खाय लए कऽ कऽ सब चीज कऽ कऽ दै छी लऽ कऽ तैयो हम डर जाइत दै छियै लोग सब सुनते गांव घर में तो कहते मनसुखा के बेटी एहन है एहन शिक्षा देन है आप तो शांत रहिए डैडी ठीक है पहले ये बताइए इनको बुलाया कौन मेरे डैडी को कौन बुलाया मेहमान जी फोन केलखिन जे बाप के के? वैल्यू देतै से केकरा देतै वैल्यू हां देख देख हे, हे, हटो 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 मार के साथ ठीक कर देबो हम क्या मार के ठीक कीजिएगा ये लोग को रहमे नहीं है दहेज लेने के लिए दहेज लेगा लालची लोग हाँ? हाँ? तोरा डर नहीं छौ हाँ? एने छ कह न एने छ आगे आब ठीक भेल बाबूजी आब ठीक भेल एनाहिते एकरा सबक सीखे नहीं नहीं गलती हमरे परवरिश में है बचपन में जे एकरा हम अभी मारने रहतिए तऽ एहन लक्षण नहीं रहते एकर माय के लाल प्यार कऽ के दुलार कऽ के पेरहावा ओढ़ावा देखियौ तऽ एते टाटा तऽ बुझियौ धियो पुता हमरा गाँव में नहीं पेरैया आ से हट्ठा गुट्ठा जो जर जुआन भऽ के तब एहन कपड़ा साड़ी पेरैया। पहिरे लए कहै छी घुसा तऽ कऽ हमरा छौ मारै छलै। कथी पहिरने छही से कह दे आ तैले हम साड़ी सब कतऽ छै? पिटै गे मिथिला के बेटी छै मिथिला के बेटी बन के रह अरे मिथिला में बेटी साड़िए में नीक लागै छै सलवार सूट में नीक लागै छै कुमार बेटी सलवार सूट में आ बिहार साड़ी में एतबे ने बाबूजी दारू शराब सिगरेट गांजा भांग सबके लत लागल हे बाप रे बाप दारू शराब माने मर्द जब अपना अथी पर आबै है बहुते तोरा माथा पर चढ़ा देलियो बहुते चढ़ा देलियो लेकिन आब रे मार के तोरा हम पटा हमरा तऽ दारू पिए छै सिगरेट पिए छै सिगरेट देखियो अखनो ओकरा जेबी में छै। हम दे हट दे हट दे ने मार नहीं सब सब एकरा एकरा परवरिश के कारण हरण एकर माय के सब जे बहसे ने देखियौ एकर माय देखियौ गे बेशर्मी बेला जी एते मारली हमरा माय बाबू के आ तैयो देखी केते माया हो तोरा पर केते माया ममता हो आँय? मम्मी एखनो कम से कम शर्म लाज विचार हो चुल्लू भर पानी में डूब के मर जो समझ मम्मी समझ एखनो कम से कम माफी मांग माफी मांग माता पिता गंगा समान कही हम तो बहुत नरको में बड़ा वास गलती नहीं किए होतो हैं। हमको माफ कर दीजिए आज के बाद ऐसे नहीं करेंगे कन्या देखियौ कहावत में छै कि जे राजा घर जन्मने रानी नहि होइ छै राजा घर गेने रानी होइ छै आओर हमरा अहाँके मिथिलाञ्चलमे हर औरतके शरीर पर सबसँ पहिले तऽ साड़िए शोभै छै नारीके साड़िए श्रृंगार छी आओर ससुरारिमे केहनो बड़का घरके बेटी जाइ छै ने केतनो रुपैआ लऽ दऽ कऽ जाइ छै तऽ ससुरारिके हिसाबसँ ओकरा चलऽ पड़ै छै सास ससुरके पतिके सबके देखभाल करऽ पड़ै छै अपन मने मायका छूटि जाइ छै आ ससुराल अपन घर छै ओकरा सम्हारनाइ अहाँके काम यऽ ने हाँ मम्मी माँ डैडी आपको भी हम बहुत बेइज्जत किए हैं माफ कर दीजिए दादी नहीं पिताजी का पिताजी बाबूजी हाँ, बाबूजी बाबूजी माफ कर दादी इंग्लिश यदि फारसी बोले हमसब है चाहतियै ने तऽ तोरा जहर दऽ देतियह कतहु गायब कऽ देतियह किछु करवा देतियह लेकिन कहलियै नहि ककरो बेटी छै किछु दिन बर्दाश्त कऽ लै छियै नहि नहि रहल गेल तखन तोरा बापके फोन केलियै कनिया हाँ हमे सब तऽ सास ससुर छी जे कयलहुँ से कयलहुँ लेकिन अहाँके साथ जियत मरत हमर बेटा पहिले ओकरासँ माफी मांगि लिअ हाँ हमर बेटा खुश तऽ सब खुश। हमको माफ कर दीजिए हम बहुत बड़का पाप कर दिए हम बहुत अपने पति पर हाथ उठाए हैं हमको कौन कुश्ती फूट जाएगा कर दे। पति परमेश्वर होइ छै पति भगवान के दूसरा रूप होइ छै आ तेकरा झाड़ू से मारलक बारहन से मारलक कोई बात नहीं बेटा से आब जो ना समझ आबि गेलै रे ने? बुद्धि माफ कर नहि दे। छलै बुद्धि हरा गेलै एकरा दिमाग में कि दोसर बात घुसि गेल छलै माफ कर दे बेटा माफ कर ठीक छै के नहि लेन देन करै ठीक छै आँय? कम से कम देर से सही लेकिन समझ तऽ चलि एलै ने अकल तऽ चलि एलै लेकिन गे एहिमे बड़ी हमरो कठिन सबके से गलती छै बेटा। बड़ी कठिन से जब घर 10,000 बसै छै रुपैआ अगर हुनकरा पिताजी के नहीं रहे तऽ बराती घुरबै के नहीं चाही ना तऽ के केलको बुढ़बा नहि केलको अरे बेटी वाला केना केना के एक एक रुपैआ सब चीज पूर्ति करे छै छोड़ू से ना जे बात बीत गेलै बीत गेलै सुन मम्मी। बेटी अरे बड़ी कठिन से घर लोग ससुरा बसै छै बुझली कि नहि आ तू जे एना गलती करै छै तऽ बाप भाय मायके सबके तऽ तू इज्जत बुराबै छली साथ में गांव मोहल्ला के लोग देखती तो तो केकरा हंसी होती थे केकरा? हम नहीं कहेंगे। हमरा ना। कभी नहीं कहेंगे सब, कभी किसी पर हाथ सबसे पहले ई जे पहनने से देखो साड़ी पहन के आ, आ काल से कसम खा ले कि सास ससुर के है ना इज्जत से बात के मान सम्मान दिहे, ताकि घर वाला छौ, अरे घर वाला के सेवा कर या सास ससुर के सेवा कर। समझी हमरा कोनो कोई ये आ शेर से के दू बे के दू प्राणी छै, एगो मंगल चंगल बेटा ये, सब रात दुनिया तऽ एकरे छै, हमरा दुनू प्राणी के की चाही? अरे। पचकरदाना पछत बस्तर भऽ ये गेल। बेटी नहिरा क्या दिन के, नहिरा क्या दिन के, अरे नहिरा 9 दिन के आ ससुरा 100 दिन के होइ छै। विवाह कऽ देलियौ, अच्छा, हम सब पराया भऽ गेलियौ, समय तऽ भऽ गेल। इएह सब तोरा अपन छौ। भऽ गेलै, भऽ गेलै समय। बाबूजी। हाँ, आब समझ बौआ गई आप। समझ गेल। हाँ। जब साड़ी पहन बाबूजी खाना पीना खा लेथिन, खाना पीना खा मेहमान, हम लेथिन। की खायब? अरे बेटी घर के तऽ पानिओ पीना भी गुनाह छै। जा जा पाप ये लो, हम लिखल छै। खाना पीना खायब ना। नहि करबाक चाही सब। समझी एना केना जैथिन, कुछ खा पी लेथिन। हाँ। नहि, आप कहियो आयब तऽ हम खायब पियब। आओर अहाँ सब की देखै छियै? सही बात छै। अरे बेटी के ज्यादा माथ पर नहि चढ़ाबऽके चाही। अरे जेहन शिक्षा देबै ओहने दीक्षा मिलत। ताहि दुआरे कहै छी बेटीके नीक शिक्षा दियौ। आ बेटीके कर्तव्य छै, जब माय बाप विवाह कऽ दै छै तऽ ससुरारि अपन भऽ जाइ छै आ नैहरा पराया भऽ जाइ छै, सास ससुर अपन भऽ जाइ छै, माय बाप पराया भऽ जाइ छै। तऽ कहै छी कि बेटी सबसँ खास तौरसँ कि सास ससुरके सेवा करू, घरवलाके सेवा करू, तहने उन्नति हैत। नहि तऽ एना जे करबै जेना हमर बेटी केलक हन, तऽ कहियो घरमे उन्नति नहि हैत।